परमेश्वर पिताके महिमा दियौ, हुनक उजागर करियौन आ हुनक महानताके साथ अपन जिंदगीमे स्वागत कऽ के अपन जिंदगीमे हुनका स्थान दऽ दियौन। यह छनि पत्रसके कहनाइ, यह छनि हुनक हृदयके वाणी। हमरा लोकनि प्रभुक वाणीके सुनि रहल छी, परमेश्वर पिताके जीवित वचनके सुनि रहल छी आ तकरा श्रवण सेहो कऽ रहल छी। पत्रसक माध्यमसँ परमेश्वरक वचन अहाँके कानमे, हमरा कानमे सुनाइ दऽ रहल अछि। हमरा लोकनि सुनि रहल छी। पत्रस बाजि रहल छथिन कि यौ, कोना कऽ अहाँ अपना आपके अतेक ऊँच बुझनाइ शुरू कऽ देलहुँ हेँ। एहि धरती पर बहुत लोक छथि जे अपना आपके ऊँच बुझनाइ शुरू कऽ दैत छथिन। बहुत लोकक एहि बातके घमंड रहैत छनि कि हम बड्ड नीक एहि विषयके जानकार छी। बहुत लोकक एहि बातक सेहो घमंड रहैत छनि कि हम बहुत पैघ पद पर आसीन छी। बहुत लोकक एहि बातक सेहो घमंड रहैत छनि कि हमरा लगमे खूब धन सम्पत्ति अछि। बहुत लोकक एहि बातक विषयमे सेहो घमंड रहैत छनि कि हमरा लग बहुत धियापुता छथि। हमर भाय बहिन, पता नहि की की घमंड लोग अपन हृदयमे राखै छथिन आ वएह देख कऽ लोग संतोख सेहो करै छथिन। कहै छथिन कि कुछ रहैक चाहे नहि रहैक, हमरा लग खूब धन अइ, ओ संतोख कऽ रहल छथि। मुदा एहिठाम पतरस एहि बातके सिखाबैके प्रयास कऽ रहल छथि कि हर मनुख घासके समान अछि, हुनक जिंदगीके कोनो ठिकाना नहि छनि, कखन उदय भऽ जेतनि आ कखन अंत भऽ जेतनि। उदय आ अंत प्रभुके हाथमे छनि। हमर भाय बहिन, बहुत लोक एहि बातके नहि बुझैत छथि। बहुत लोकक लागैत छनि कि हम एहि विषयके, अमुक विषयके ज्ञाता छी, मुदा एहि विषयके अनुसार हमर जिंदगी एना चलत। मुदा हम अहाँसँ कहब, अहाँके जिंदगी ओहि विषयके अनुसार नहि चलत, अहाँके जिंदगी परमेश्वरके योजनाके अनुसार चलत। किएक तऽ परमेश्वर जे योजना अहाँके लेल बना कऽ राखने छथि, वही योजनाके अनुसार अहाँ काज कऽ सकलहुँ हेँ। अपन योजनाके अनुसार अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा मनुख ई सोचैत छथि कि हम तऽ बड्ड ज्ञानी मनुख छी, हमरा लोग बहुत ज्ञान अइ, हमरा सब के सिखौता, हम तऽ लोकके सिखाबै छियै। मुदा एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि अहाँ बुझि जाउ कि अहाँके जिंदगी घासके समान अछि, कहिया अहाँके उदय भऽ जायत, कहिया अहाँके अंत भऽ जायत, अहाँ नहि जानै छी। मुदा एहिठाम संत पतरस एहि बातके सिखाबैके प्रयास कऽ रहल छथि। ओ बता रहल छथिन कि यौ भाइ सब, अहाँ सीख लिअ कि अपन जिंदगीमे कोनो बातक लेल घमंड नहि करू। चाहे अहाँ कतबो नीक पद पर छी, बहुत ऊँच पद पर छी, बहुत छोट पद पर छी, बहुत पैघ पद पर छी, वा कतौ छी, अहाँ कोनो बातक लेल घमंड नहि करू। किएक तऽ जे किछु अहाँके लगमे अछि ओ सबटा वस्तु परमेश्वरक दिससँ अहाँके लग अछि, अहाँके देवल गेल अछि। कनेक कालक लेल अहाँ ओहि वस्तुके देखनिहार थिकहुँ हेँ, अर्थात देखभाल करऽवला अहाँ छी। मान लियौ कनेक कालक लेल अहाँ राजा छी, सम्पूर्ण राज्य अहाँके अधीनमे अछि, अहाँके अधीनतामे सब केओ काज कऽ रहल छथि, मुदा ई अहाँ बुझि जाउ कि सब दिनक लेल अहाँ राजा नहि रहब। एक समय आयत जहन अहाँके सब किछु मिहा जायत, बुझा जायत, अहाँके इजोत जे छल से सब किछु खत्म भऽ जायत। अर्थात एकटा काल तक ओहि बातक लेल अहाँ लऽ कऽ चलि सकलहुँ हेँ आ ओ बात अहाँके संगमे रहत। एहिठाम दूटा बात ध्यानपूर्वक सुनियौ। पहिल बात, कोनो बातक लेल घमंड नहि करू। दोसर बात, परमेश्वर जे चाहै छथिन अपन वचनक अनुसार अहाँ चलैत रहू। जहन ई दूटा काज अहाँ अपन जिंदगीसँ करैत रहब तऽ प्रभुके महान धियापुताक जकाँ अपन जिंदगी हुनक शान्तिमे चलब। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हम अपन शान्ति अहाँके दऽ रहल छी, ओ शान्ति नहि जे संसार अहाँके दैए। अर्थात प्रभु यीशु मसीहक शान्ति अहाँके भेटत, हमरा भेटत आ बहुत लोकक भेटायल सेहो छनि। जिनका भेटायल छनि हुनकासँ अहाँ मिल कऽ देखियौ, हुनकासँ अहाँ पूछि कऽ देखियौ, हुनकासँ गप कऽ कऽ देखियौ, अहाँके पता लागि जायत कि जे मनुखके परमेश्वरक शान्ति यीशुके दिससँ भेटायल छनि हुनक जिंदगी केहन छनि। अर्थात ओ अपन बातके बुझि जा रहल छथि। तहन जे किछु अइ बहुत जल्दी, बहुत शीघ्रतामे मिहा जायत, बुझा जायत। अर्थात अहाँके दिया हमर दिया कहिया बुझा जायत, नहि तऽ अहाँ जानै छी, नहि हम जानै छी, परमेश्वर खाली जानै छथिन। मुदा जे व्यक्तिगत रूपे देहीमे लऽ कऽ चलि रहल छथि अपन जिनगीके, अपन प्राणके, हुनको एहि बातके ज्ञान नहि छनि कि हुनक दिया कहिया बुझा जेतनि। एहि लऽ कऽ एहिठाम पतरस बाजि रहल छथिन, ओ कहै छथिन, सिखाबै छथिन कि अहाँ कोनो बातक लेल घमण्ड नहि करू, मुदा परमेश्वर पिताके पवित्र महिमामे समस्त बातक सिखैत रहू, आगाँ बढ़ैत रहू और आगाँ चलैत रहू, अर्थात हुनक वचनक अनुसार करू। हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 16 अध्यायमे एहि बातक देखैत छी। यूहन्ना ओहिठाम बाजि रहल छथिन कि अहाँ अपन जिंदगीके सारके बुझि जाउ, अर्थात अपन जिंदगीके जे मुख्य बात अछि जँ अहाँ ओकरा बुझि गेलहुँ हेँ ओ थिक कि अहाँ एहि बातक जानि जाउ कि कोनो प्रकारक घमण्ड नहि राखू। कोनो प्रकारक घमण्ड लऽ कऽ जँ अहाँ अपन जिंदगीके लऽ जा रहल छी आगाँ, तऽ अहाँ कहियो आगाँ नहि जायब आ नहि परमेश्वरके अहाँ हरखित कऽ सकलहुँ हेँ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी, एहि आशामे कि प्रभुके प्रेम अहाँके जिंदगीमे बनल रहैक।